श्री राम जय छठी मैया। ई बहुत शर्मके बात है कि जहाँ UGC के विरोधमे पूरा देशमे तनातनीके माहौल चलि रहल अछि, ओहिमे अपन दरभंगाके कुशेश्वर स्थान क्षेत्रके हरिनगर गाँवमे जे छलथि हे पूर्ण ब्राह्मण गाँवमे S C S T act, मतलब कहल जाय तऽ जकरा हरिजन एक्ट जे कहैत छै से लगा देल गेलैए। मामला ई अछि कि कैलाश पासवान एकटा मजदूर छलथि हेँ, जे मतलब कहऽके मतलब ई अछि कि ओ एफ I R केलथि हेँ कि 2015मे जे छै जे ब्राह्मण समुदायके व्यक्ति छथि ओ जे छै 2015मे घर बनाबऽ लए अपन बहिनोइ ओतऽ लऽ गेलै। ओहिमे जे छै किछु पाइ बकाया रहि गेल छलैए, जाहिमे ओ बहुत बेर मङ्गलथि हेँ, लेकिन हुनका जे छै कहल गेल कि मिल जायत मिल जायत, लेकिन हुनका देल नहि गेलै। तऽ कैलाश पासवान जीके कहनामके अनुसार छै कि बहुत बेर पञ्चायतो बैसलै, लेकिन ई नहि भऽ पेलै, हुनकर जे बकाया राशि छलथि हेँ से नहि मिल पेलै। ई तऽ भऽ गेल एक पक्षके बात, ई कैलाश पासवान जी कहि रहल छथि, लेकिन दोसर जे ब्राह्मण समुदायके व्यक्ति छथि ओ कहि रहल छै कि घर बनाबऽ लए लऽ कऽ गेल छलै 2015मे, ओ बात सही छै, लेकिन हुनकर बहिन अइ ओतऽ, ओ जे हरिनगर गाँव क्षेत्रके जे ब्राह्मण व्यक्ति छथि ओ अपन बहिन ओतऽ हुनकर लऽ कऽ गेल छलथि हेँ घर बनाबऽ लए, लेकिन ओहिमे जे छै हुनकर कहऽके मतलब छै हुनकर बहिन ओहिके कि पूरा पैसा दऽ देल गेलैए, लेकिन ओहिमे जे छै ई धाँधली कऽ रहल छै। ई कैलाश पासवान जे छै से ओहिमे धाँधली कऽ रहल छै, किछु जे ज्यादा अत्यधिक मात्रामे पैसा जोड़ि देल गेलैए, से हुनकर कहऽके मतलब छै कि ई जे अत्यधिक मात्रामे जे पैसा जोड़लियै से नहि मिलत अहाँके, आओर बाँकीके जतेक मतलब पैसा छलैए से दऽ देल गेलैए। तऽ बात ई छै कि जे ओ अत्यधिक मात्रामे जे पैसा लगा देल गेलै तऽ ओहिपर ई सारा विवाद छै, जाहिमे 30 जनवरीके जे छै से हरिनगर गाँव क्षेत्रके जे ब्राह्मण समुदायके जे व्यक्ति छै हुनकर बहिनो आयल छलथि हेँ, जाहिमे ई जे कैलाश पासवान जी छथि हुनका पकड़ि कऽ की कहै छै कहासुनी भेलै, जाहिमे गाली गलौज सेहो भेलै। जाहिमे अहाँ देखियौ कि अगर अहाँके एगो परिवारसँ अगर झगड़ा अइ तऽ अहाँ एगो परिवारके गारि देबै या किछु एहन सनके गप्प रहै छै, अहाँ पूर्ण ब्राह्मण समुदायके जे गारि देबै तऽ ई तऽ बहुत गलत बात अइ। देखियौ ककरो साथ गलत नहि होबऽके चाही, ठीक छै, अगर ओ अगर किछु पाइ बकाया छै तऽ ओकर पूर्ण निरीक्षण हेतै, जे मतलब हुनकर जाँच हेतै कि सचमे ई पाइ बकाया छै, पूर्ण लिस्ट निकलऽके चाही कि 2015मे जे घर बनाबऽके लेल लऽ कऽ गेल छलथि हँ कतेक लगलै राशि हुनकर, कतेक देल गेलै, सारा हुनका पास बायोडाटा होबऽके चाही, हुनकर पूरा जे अथी छै सूची छै हुनका पास रहबाके चाही, बिल होबऽके चाही, ओ सारा ओ की कहै छै जाँच होबऽके चाही ओहि सब चीजके। तऽ ई कतहुसँ चीज गलत नहि छै, लेकिन ई जे छै पूरा पूर्ण ब्राह्मण समुदायके जे छै 30 जनवरी 2026के हुनका घेराव केलथि हँ। ठीक छै, अहाँ घेराव केलियै, ओ हुनकर व्यक्तिगत अथी छै, हुनकर माँगऽके भी व्यक्तिगत अथी छै कि अगर किछु पाइ बाँकी छै तऽ ठीक छै, लेकिन अहाँ जे सम्पूर्ण ब्राह्मण समाजके जे गारि दऽ रहल छी, जहाँ देखियौ कि पूरा UGC के कारण पूरा देशमे ई जे चर्चाके विषय छथि, ओहिमे ई जे छै हरिनगरवला जे छै मामला सेहो पूरा देशमे चर्चाके विषय छै, जे पूर्ण ब्राह्मण समाजपर जे छै से S C S T act, यानि कि अपना सब जे कहल जाइ छै हरिजन, हरिजन एक्ट, ओ लगा देल गेलैए, जाहिमे जे छै 70 नामजद 150 सँ 200 लोकके सम्पूर्ण लोकके नाम आयल छथि, ओहिमे सँ जे छै 12 लोकके जे छै से जेलमे बन्द कऽ देल गेलैए। आब हमरा कहू अहाँके ओहिमे इहो कहल गेलै कि जखन 30 जनवरीके जे ई लफड़ा केलथि हेँ ओहिके बाद 31 जनवरीके एम्हर ब्राह्मण समुदायके लोकसभ गेल छलथि हेँ मतलब मारि पीट करऽ लेल, तऽ हुनकर कहऽके मतलब छै कि हमरा बहुत मारलक, ई केलक ओ केलक, हाथ पाँव तोड़ि देलक, जाहिमे ओ जे कैलाश पासवान जे छै से भर्तियो छै, ठीक छै ओ भर्ती छै, हुनकर इलाजके खर्चा भी होबऽके चाही, कोइ दिक्कत नहि छै ओहिके लेल, लेकिन अहाँ जे पूर्ण ब्राह्मण समाजके जे गारि देबै ई तऽ बहुत गलत बात अछि। सम्पूर्ण ब्राह्मण समाजके नहि ने गारि देबै, अगर अहाँके व्यक्तिगत ककरोसँ लड़ाइ यऽ तऽ अहाँ व्यक्तिगत माँगियौ, ठीक छै, अहाँ कोर्टमे केस करियौ व्यक्तिके खिलाफ, अहाँ जे पूरा गारि गारि गलौज जे कऽ रहल छी पूरा ब्राह्मण समुदायके खिलाफ, ई तऽ बहुत गलत बात अइ। ओहिमे जे छै ओहिके बाद फेर 12 जे छै 12 लोकके जे ओहिमे जेलमे बन्द कऽ देलखिन। ओहिमे हमरा कहू कि अगर मानि कऽ चलू एक जनके दू जनके अगर ओहिमे अगर लड़ाइयो करऽ केओ गेलै तऽ 10 सँ 15 20 जन, लेकिन जे गुनेगार छै अगर जे मारा पीटी करहो गेलै तऽ ओ मामलाके जाँच होबऽके चाही। ठीक छै, लेकिन आब सम्पूर्ण गाँवपर S C S T act लगा देलियै, ई कहाँके न्याय छै? जे आब हमरा कहू, जे दिल्ली बम्बई रहैए, जकरा गाँवसँ ओतेक ज्यादा लेनदेन नहि छै, ओकरा खिलाफ भी एफ I R भऽ गेलैए। आब हमरा कहू ओकर की हेतै? आब जेलके चक्कर लगेतै, बिना मतलबके पाइ व्यर्थ करतै, बहुत रङ्गके चीज रहै छै ने। अहाँ S C S T act जे छै, हरिजन एक्ट जे छै, ई कोइ छोट मोट घटना नहि छै। आब अहाँ जकरा अपन चाहबै ओकरा पर S C S T act लगा देबै, ई तऽ बहुत गलत बात अछि। देखियौ, दोषीके जे छै दोषी बचे नहि, आओर जे छै जे निर्दोष ओ फँसे नहि, एहन चीजके होबऽके चाही। लेकिन ई जे छै ओ पूर्ण तरीकासँ जाँच होबऽके चाही, की छै की नहि छै। लेकिन ओहिमे देखलमे सुनलमे जा रहल हइ कि 12 जन लोकके जे छै अभी तक अन्दर दऽ चुकल छथिन पुलिसकर्मी, आओर 70 जे छै नामजद, आओर 150सँ लगभग 200 250के करीब जे छै ओ अज्ञात छथि, मतलब जिनकर बारेमे एखन तक पता नहि चललैए, लेकिन सभपर S C S T act मतलब हरिजन एक्ट लागल छै। तऽ आगाँ ओकर की हेतै ओकर हम निवेदन करब, आओर समस्त लोक सेहो निवेदन कऽ रहल छथि, ओकर पूर्ण तरीकासँ निष्पक्ष अथी समाधान होबऽके चाही कि की ओकर अथी छै। अगर हुनकर पाइ किछु बकाया छै, अगर निकलि रहल छै, तऽ हुनका मिलऽके चाही, कोइ दिक्कत नहि छै ओहि लेल। लेकिन ई जे सभपर हरिजन एक्ट लागल छै, सभपर S C S C act लागल छै, ई बहुत गलत बात हइ। आओर ओहिमे जे छै अहाँ देखने हेबै सोशल मीडियापर, ओहिमे ओ ब्राह्मणके कई तरीकासँ सम्पूर्ण ब्राह्मण समाजके गरिया रहल छथि, ई बहुत गलत बात हइ। अगर अहाँके व्यक्तिगत ककरोसँ लड़ाइ यऽ तऽ अहाँ केओ नहि आयत, लेकिन अहाँ सम्पूर्ण ब्राह्मण समाजके गरियेबै तऽ ई बहुत गलत बात अछि। बाँकी देखियौ की होइ छै। जय श्री राम, जय छठि मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार।